है ना ना याने साबुन ये है मोट की गए अभी का सुने छे खाली फैसने करे मने रैया आ बोली का हरदम सेव तरक करे मने ये साबुन ने नहीं आवनी ये खैली या खैली मैली की बजैत रहे जे भोजपुरी भाषा था ने बेटी देह घटे तऽ ने तते मोटके भए गेल छै उठै छै तैयो हकसक बैठे छै तैयो हकसक। जय श्री राम। नहाय ला चल आबै छी आ साबुन ताबुन लऽ कऽ नहि आबै छी नहि। दियौ अखनी दियौ, तपड़ा तपड़ा दियौ। हम कथी करियै अहाँके? घर वाला के लोग नहेला धोला लता कपड़ा खींचेला सबेर सकाल खाना बना कऽ अगाड़ी में देला, एकरा कहै छै असली कनिया। तू कनिया छी कि बटिया पियल छी? मारबो अखनी थारी देबो ने आरी लगा देबो हम। तऽ भनसा करै छली ने कोनो बैठल छली से लो साबुन। लू ने सौंसे देह लगा लू लू कतऽ से लू। तऽ बैठल ने तऽ धिया पुता हम भी नहा देबै खाना एकरा। जल्दी लगा। बैठू बोलो। बाप रे बाप, तते घाम लिए ने, तते घाम लिए, तते घाम लिए। अहाँ कखनो घामै छियै? कैला हम आदमी थोड़े ने छी से बैठू ना। घामै नहि छी कहियो ने? घामिन छी तऽ गर्मी महीना में। तोरा चीनी बीमारी भए जेतो कहियो गे। हैं? वो कनिया बात भोर के एना एना कर दड़बड़ तड़बड़ दही। नहेबे के हम चल जाओ। इंची टेप आनबो कते मोट भेलिए तू। मगर जल्दी कहे आह, गो सुआदे कुछ और। पति पति भला है बुरा है जैसा भी है मेरा कन्या मेरा देवता है भला है रुकू बुरा। ना। अरे देहो आर में लगा ना खाली मुड़िए टा रगड़ी छी। दोस्तो मोर है मुड़ी में आके कहो तो नहाय जो नहीं अपना से निमन देखा। सौटा तो ढील पैट का अखनी बाहर आयल रे दू तीन टा। हाँ। बाप सबको हाथ लाओ। होना चाहिए। या आँख में कुरकुटा के लगे वाला स्थिति चली आयल छु। आप नहीं लगत। हाँ। एक के हाथ में लगल है, हाथ में लगा ना। लगबै छी। नहाबैयो के लुरि छ जिंदगी में कहियो नहेने छी ककरो। एहिसँ पहिने और कोई घर वाला रह रहती तमे नहाबऽ के लुरि रहती तो एकर तो बातो रही ने। जवान में लब निकली ककरो से लब लब कल तक नहाई ना गेली अहाँ लब केने रही से। गो बाप रो गई मटकी आंख में लगले गे जल्दी कर गे। रुकू ना भाग अरे चल गया। बा। रुकू रुकू। गो बाप गो। हाँ एंकल नूनी लगा मान लो। बाप रे बाप आंख में छिपी डेले पर ढाटे गे। रुकू ना। अरे बा पहिने आंख में घुसकू आनी। कोना ये गाड़ी में लगले ये वन ने जाओ वन ने वन ने। झाड़ू नहीं है कोना चाहिए। यस यस। कलम के झाकरू तऽ नान नहीं भेला हो खाली तोरल के कल में अधबा लेने तऽ छाप दुनू धिया पुता नहीं न्या दै छै ने। ए भागली सारे नशा लोग आंख में साबुन लगल छै तू कने लिए ने रे। हम सिलक सिलमा खींचे ले आयल छियै। सिलक सिलमा कहू खींचे वाला चीज। लो लो लो। तब गन्हाबै छै तऽ नहि खींचबै हो। ए देखी ते ए देखी आज को जन्मा दे दिए गो बाबू सब के देखी एकरा मारू नहीं ये। जा जाओ एक हाथ में जाओ। तब खींचबै ना। जाओ ना खींचबै। ए सिलक सिलमा खींचे छै रोड में कतै ही ना अत कपार रे। आ गोटा देबै लोट में छाता छात में। हां छत में कतै ही ना ई जे खींचे ले जे यार मुतना तुतना रही रात में रे। लो तू तऽ खाली हमरा बेटा छियै करा दे छौ ने। आँख में करू छुटल यै। अरे बाप रे बाप कते आँख मगा घाँस देने रही घाँस दियो तो रोकनी नहीं। रे बाप रे बाप। नहि, अहाँ गोर भऽ जेबै तऽ हम घसि देने छै बेसी, आनू फेर घसि दै छी। भैंस का कतबो साबुन लगेतै तऽ गोर हेतै? तऽ नहि लगाउ। जहिना भगवान छाला मांस देने जे तहिना ने रहतै। एने एक बार लगा दै छी ने, एने करू। हाँ। देखी ने, मुँह मुँह कथी करू ई? बाप रे, साबुन में बहुते दे। नहा के, नहा के भात में सब्जी लगी है। ये कोना गेलियै ये गो दोलो कोना के रख देलकै गो। हाँ हाँ, छोड़बै नहीं, बाद में हेबे एकरा बाप से हमरा भेंट करवा देता।